डॉक्टर हे देखी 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 की करै छी अहाँ? ई सब करऽ के कोन काज छै अहाँ के? हम नहि कऽ सकै छियै। नहि हमरा बुते ई सब नहि हेतै। ये डॉक्टरो कहै छै किछु ने किछु। नहि हम अखन डॉक्टरे लग अबै छी। हाँ डॉक्टर साहब कहलखिन कि देखियौ घंटी काका, हाँ महीना जेना जेना पूरा हेतै तेना तेना मेहनत के काज नहि करै। ये हमरा तऽ जहिया से पता चलल जे अहाँके पेटमे बच्चा अइ, मन एकदमसँ गदगद भऽ गेल। मन होइए जे अहाँ खाली कही कि हमरा ई चीज आनि कऽ दिअ आ हम अहाँके दी खाइ लए। अहाँ खाउ आ चुपचाप बैठल रहू बस। देखियौ बैसल जे रहबै खाके तऽ किछु नहि होतै, आ किछु किछु करैत रहबै ने। करू ना। सुनू ने तऽ बौआ होइमे ने की होइया? किछु नहि होइ छै। देखियौ एहन शरीरमे ने कखनो कखनो कनि टीस मारिए दै छी तऽ की करबै ओहि लेल? की कोनो चीज खायके मन करैया? कहलियै मारा माछ लऽ लेब। हाँ। आ काँच इमली जे होत तऽ ओ लऽ लेब। की मारा माछ आ काँच इमली? हाँ ठीक छै, हम बाजार जायब ने तऽ मारा माछ आ काँच इमली नेने आयब। लेकिन अहाँ काज धाज ई सब कनि कम कयल। काज कनि बड्ड आशा लगेने छियै, बड्ड आशा लगेने छियै। काज जे करैत रहबै तऽ धिया पुता होइमे तकलीफ नहि होइ छै। नहि ना तऽ काज करू, ताहि लेल किछु किछु करैत रहै छी, लेकिन भारी काज खाली नहि करब। ना भारी केना करबै? हाँ भारी काज नहि। भारी काज ओहन होतै तऽ अहाँके कहब की? हमरा तऽ बुझियौ जे हिया हैत नहि छल कि आब हमरा जे छै वंश चलबाके लेल धिया पुता नहि हैत। आ माय कहलकै कि हाँ जे नहि होतौ 2-3 दिनमे चलिए अइहे। माय कहलक? हाँ पहिला बच्चा छी ने। की देखियौ बेसी देर ठाढ़ रहि जाइ छी ने से केना दूर हो जाइ। सुनू ने। हाँ कथी लए जेबै ओहिठाम? किया? माइएके एहिठाम बजा लिअ ने। हम चाहै छियै कि समधियानामे नहि आबऽ चाहै छी। ए कथी हेतै, आब लोग ओ सब चीज नहि मानै छै। हम चाहै छियै कि अहाँके बच्चा हमरा दूरा पर हुए। हाँ जखन करतै ने हाँ तऽ हम कोरामे लिए। हाँ ओहिठाम केना लेबै? हमरा हमरा नैहरोमे सबके ने सेहनता लागल छै कि लालीके धिया पुता होतै तऽ धूमधाम से छठियार करबै। हाँ बेटा हेतै कि बेटी? देखियौ बेटा बेटी भगवानके हाथके चीज छै। हम तऽ चाहै छी नीक जकाँ हमर शरीर खाली भऽ जाय आ कहै छी जे बच्चा आ माय दुनू एक रङ्गके रही। की बेटा बेटीमे कोनो फर्क छै? अहाँ हमरा बूढ़के मनोरथ पूरा केलहुँ। हमरा इच्छा अछि कि जे बेटा जे होइतै हाँ तऽ पूरा गामके लोकके हम भोज करितियै। आ बेटीके बियाह होइ छै तऽ लोक खाजा मिठाई मुँहमे खाइते नहि थकै छै। आ जमा जे अबै छै तऽ 2 किलो मिठाई लऽ के कते नैन जुड़ाइ छै, हमरा बेटिए चाही। अच्छा चलू बेटा होइया बेटी हेतै तऽ हमरे न। चल ठीक छै। की कहलियै? मारा माछ आ इमली। हाँ ठीक छै, हम जाइ छी अखने बाजार आ लऽ कऽ। लेकिन अहाँ घरमे बैसू, घरमे बैसू, अहाँ एकोटा काज ताज नहि करब। ठीक। सठिया गेलै हन बुढ़बा। हे भौजी सुनू की कहू ना कि हम तऽ अपने परेशान छी बाबू के लऽ के। आइयो हमरा दुकान जाय के छै। अरे दुकान किया किया? सामान सब छूट गेल? सामान सब सड़ गेल छै, भैया घरे नहि छथिन। अरे बौआ सब घंटी काका नहि है? हाँ अरे घंटी काका तऽ हमरा लग सबके दिमाग खराब कऽ के रखते। की भऽ गेलै से? बुढ़ारी में तऽ उ बच्चा जन्माबे है। अच्छा हाँ ओकरा कनिया के बच्चा छै, होय वाला है। हाँ होय वाला बड़का है। पेट ओकरा कनिया के। जा तऽ बच्चा होय वाला रहतै तऽ बड़का पेट नहि हेतै यौ। अरे तऽ ओकरा होले तऽ मान लिअ चल तऽ ओकरा एको गो भैलो नहि रहे। आँय बुढ़ारी में आके भेले हन। आ हमरा बाबू के देखियौ, आब देखियौ पुतोहु वाला भऽ गेलै। आब की हमहूँ एगो जन्मायब। देखियौ तऽ अहाँ कनिया के बच्चा हेतै कि ओ अहाँ माय के बच्चा हेतै? बुढ़िया पगला गेलै, दिमाग उचित लगे है ई बात? उचित केना लागतै? सुनू ओकरा तऽ बुढ़ारी में बियाह केलकै हन, कनियो नीक भेटलै, कम उम्र के भेटलै तऽ अपन बच्चा होइ छै जे माने अथी वंश के रखै वाला हेतै। वंश में कुलदीपक केना के हेतै से पहिले कहू, दिया केना जरतै ओकरा वंश में? आ अहाँ अथी बाबू के तऽ अहाँ छियै, अहाँ कनिया के बच्चा हेतै कि बुढ़वा बुढ़ारी में घिटारी करे है? से झगड़ा होइ है बुझलियै। पहिले बाहरो रहै छलै, आब कहे हम बाहर नहीं जायब, हम एगो बच्चा जन्मायब और एगो हमरा बेटा हुए। देखियौ तऽ लाज नहि होतै यौ जे केना बच्चा पोता पोती खेलाबे के उम्र में तू जेना करे छ, आब हमरा होते पोता पोती हमरा बेटा बेटी खेलैया, कहे नहीं पोता हेतै पोती हेतै नात नाती हमरा त सकाई घंटिए बुढ़वा सिखेने पढ़ेने होते बुझलिए। घंटी बुढ़वा सिखेने पड़े गांव घर के संस्कार हीन करते त सब बुढ़वा बुढ़िया बियाओ आ की कहै छै जवन का जवन की एहिना रहते। त अगर कोनो टाइम मिला ना कोनो समय में त कनी हमरा माय से जाके बात करियो बुझलिए। अरे टाइम मिलते सुनू ना हमरा भेट हेती ना हमरा कहली हन त उनका हम बढ़िया से समझेबै ई बात केना नै समझेबै। बताओ त अगर एना ओना भ गेलै त हम मुंह देखाबे लायक रहबै। सुनू ना काल भने की कहै छै हमरो साउस कहते हमरो ससुर कहते जे हमरो बच्चा है त ई ठीक काम भेला से पहिले कहू हां तहन त हम सब खत जेबै। पागल तागल भ गेलै सब बुढ़वा बुढ़िया सब हां ना दिमाग खराब है ये गांव घर कहबै हमरा माय बाबू के समझा देबै। देखियो एते टा के बात है त ओकर नै अथी रहै छै लेकिन नीक बात के नै सख लगै छै आ खराब बात एतबो टा के है त पूरा गांव हल्ला भ जाइ छै बुझलियै। ओ हे जाइ छियै हमर वाला हमर जे छै से छिच्छा आं एकर देखौसी करै छै। एक त एकरा सोचबा के चाही जे ई उमर में कहूं बाल बच्चा जन्मेलकै हन नै छथिन काका अंगना में। काका के दीदी जाओ अहाँ केहन छी देखियो त एक त अहाँ के घर वाला के ओते उमर एक्सपायर भेला त ई बुढ़ारी में आबि क घिढारी करै छै अखन बच्चा भेलै आब हमरा त तीन गो बच्चा छेबे करे आ से हमर मुड़ी मचरा के पता नै कतौ चाय वाला दुकान पर केना के कहाँ कहि देलकै हन जे घंटी काका के बच्चा होय वाला छै। आब एतेक हमरा राय से ततेक काका के नै बच्चा हुआ वाला छै हमरा बच्चा हुआ वाला छै घंटी काका के कनिया के एना कहतौ सुनू ने त घंटी काका के कहलकन जे बच्चा होय वाला छै ओकरा कनिया के त घंटी काका के अखन त सब त नै कहै छै ओकरा कनिया के बच्चा होय वाला छै। दिक्कत की छै हमरा धिया पुता निहारी छै त हमरा दिक्कत इएह है हमरा किया हमरा दिक्कत इएह है जे हमर घर वाला टंटा केने छै जे मौगी तू बच्चा जन्मा। आब कहू हमरा बच्चा जन्माबे के उमर छै। हमर घर वाला बूढ़ भ गेलै ओकर पहिल की कन्या उड़हरि गेलै दोसर बियाह हमरा से कलकै त ओकर कुल वंश चलक लेल ओकरा धिया पुता नै चाही त चाही त अहाँ केहन छलौ अहाँ के माय केहन छलै जे बुढ़वा से बियाह क देलक। एहन जानमे हमरा से लड़ाई नै करू से कहि दै छी अंगना में चल के लड़ाई लिअ। आब अहाँ के घर वाला कहैया धिया पुता जन्मा वाला अहाँ के औकात दिया त जन्माउ आ नै त जाउ। त लेकिन अहाँ के घर वाला सब जगह किला उधिए नै बोलैया जे हमरा कन्या के बच्चा होय वाला छै हमरा होय वाला छै त नै कहतै बुढ़ी मचरा के रहै छै। हिनका शौक पड़ि गेलै हिनका शौक पड़ि गेलै हमरा धिया पुता हमरा के शौक पड़ि जेतै नै कहै खसुआ बुढ़वा के हमरा त बुझाइए हम त कहै छै जे हे भगवान पेट के बच्चा पेटे में रहियो फेर कहि दै छियै मने मुंह में गू राख देबै मुंह में गू राख देबै जतेक हमरा ई मारलक हमरा हम त एतबे कहलियै ने हम एतबे कहलियै ने लेकिन हमर घर वाला आबै छी त हम अहाँ के अंगना में घुस के नै बेइज्जत करवा दै छी त देख केना हमरा बेइज्जत हम त पेट के बच्चा पेटे में रहतै ठीक कर पेट के बच्चा पेटे में रहतै बुढ़ा तीन गो जन्मेले छै उसरी दी भ जतौ हमर पेट में के देखी केना राम राम क के निकलतै जे धोछिया जलमल गे। एक ते ई बुढ़वा मनसा से हमरा एते दिन पर हमरा धिया पुता भेल आ से देखऽ नहीं चाहैए धोछा धोची से देखियो त ओकर मनसा कहै छी जन्माबा त जन्माबक नै नै जन्माबा के मन छै अपन सो मैं तो पापा बन गया। काका की हाल समाचार? बहुत बढ़िया बड बड चिकन बुआ रे। हां बड चिकन सुनै छ बुढ़ारी में घिढारी करल हन। घिढारी? हां कहाँ हम घिढार बियाह क्या कहाँ के लिए अब बियाह कथी ला करबै? बियाह नै काका। हाँ। सुनै छ धिया पुता होय वाला है। हाँ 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 अखने सब मन में एकदम लड्डू फूटि रहल छौ बुझलही। भोज हेतै ना। हाँ बच्चा हेतै ना। हाँ। पूरा गाम के भोज देबै। हाँ। भोज छोड़ ना बात के बात कनी हमरा डॉट बुझा रहल है तोरा पर कि बच्चा तोहर है कि कहीं दोसर के त नहीं है। त सर हे हे मैं एक लाठी दे ना छोला के कलर। हां नीक बात जे बजला से बजला बुआ बजला से कथी बजला ठीक है त कहै छ आई मरबे बुढ़ारी में बच्चा देता कनिया के तोरा से। हां ए कथी भेलै हमरा में? कथी भेलै हमरा में? मुंह में दांत ने पेट में आंत ने बाप बने वाला बुझ गेलियो। सब गौआ सब जे छै हमर दुश्मन सब सब जे रहल बात नहीं है। कथी भेलै कथी भेलै हमरा से बच्चा नहीं भेलै दोसर से बच्चा भेलै दोसर से बच्चा भेलै। खैर कोई बात नहीं पापा तोरे कह पापा तो हमरा नहीं कहते त तोरा कहत पापा तोरा कहत तोरा नहीं त कोनो हमरा है नहीं देखै छ तीन तीन गो धिया पुता हमरा है रे। देखिए ई बच्चा हेतै बुझली ना। अच्छा ठीक छै बाप हमरा कहते ना। बाप हमरा कहते ना आ सर पूरा गांव में जे भोज करबै ना। हां त तू अभी चटेला हम नहीं ये बात अनेरुआ धनेरुआ तर हम नहीं जाइ छी अनेरुआ धनेरुआ बच्चा भेलै बाप रे बाप देह में दिया में तेल हइए नहीं त ल चल अपना घर में ल चल ए ल ल चल अपना घर में बच्चा हम जन्मा दै छियौ हम बजलिए त सार के लागि गेलन ल चल मौगी के जन्मा देबो बच्चा तखन देखिए बुढ़िया तोरा से जिंदगी में नहीं बच्चा होय वाला है। आई के बाद हमरा देखिए ना होबै त सार रास्ता काटि ले लाठी हटा ने त लाठी अथी में गई थे हम सीधी। अच्छा देखा दै छियौ तोरा बच्चा हम देखा दै छियौ हम जरखस बुढ़ारी में घिढारी करते छकरीबा मुड़ी मचरा सब कथी भेलन कथी ला गाड़ी आबै छै ये की कहूं उ नहीं घंटी बुढ़वा हां से बूढ़ में त बियाह केलके पहिलुका बहु मरे गेलै हां आ तब जाके बूढ़ में बियाह केलके ना से ओकरा बहु के बच्चा होनहारी छै आ तै खातिर हमर घर वाला देखियो कैसे अब तू फेर बच्चा जन्मा हमरा त देखियो त हमर बच्चा सब छटनगर भ गेलै तीन गो बच्चा पहिले से छेबे से करे कहै छथिन ई जे कलुआ जे छै से कलुआ के बाप देखै छियै कहै छै बुढ़वा के देखाउ से जे की कहै छै आब हमरा बच्चा जन्मत मैया के मैया हमरा बच्चा होत तैले घर में मार करै छै बुढ़वा कहै छलै बाहर जायब सेहो कहै छै हम बाहर नहि जायब आब हम बच्चा जन्मायब से पहिले कहत आब एना हमरा कहै छै हमरा त एहन देह में आगि लागल य जत्ता भेटे घंटी बुढ़वा ठीक पकड़ के बढ़िया से ओकरा ठीक करे के छै ठीक ई कोन पकड़ बीमारी के फैलेलकै करथिन से पहिले कहत बुढ़ारी में बहू केलकै त बुढ़ारी में बहू केलकै त अपने न बूढ़ सूढ़ छै लेकिन कनिया त जवान जोहान छै ना ताहि लऽ कऽ की कहै छै धिया पुता भेलै हन कनिया ओते सुंदर ओकर my बाप केहन रहै जे बुढ़वा सब बियाह कऽ देलकै आ कतौ जे छै सब मर्दबा के अछांग भऽ गेलै रहै my बाप आन्हर छलै बुझलखिन ताहि लऽ कऽ ओहन बियाह करा देलकै नहि तऽ कतौ नीक लड़का गरीबे घर कऽ दैतै कतौ नीक लड़का कऽ दैतै आ ओहन के देखथुन जे बुढ़वा जकरा कहै छै मुँह में दांत नहीं पेट में आंत नहीं से तै खातिर हमर मर्दबा कहिया गे तू जन्मा बच्चा आब ओइ घंटिए बुढ़वा जत्ता पकड़ेते बढ़िया से ओकरा हम दै छी हिनके कहै छन काल्हि भने हमरो मर्दबा कहतै जे तहूँ जन्म कहबे करत आइ हमरा कहलकै काल्हि कहाँ के घर के संस्कार हिन करे है ई बुढ़वा से पहिले कहत की करथिन आ मान लिया केकरो जे छै से बेटा पुतो घर में छै ओहे ना बेटी जमाय घर में छै आ तब जे बुढ़वा तान धरते जे बच्चा जन्मा तो ई सर कुटुम सब घिनेबे ने केलकै सुनतै त की कहतै जे देखियौ त उ पोता पोती की कहतै जे माने चाचा जन्म लेलकै हन से पहिले जे दादी के बच्चा होइते छै नै ई बुढ़बे के भंग से पहिले कहतै एहन सार के जहिया भेट गेल हम टांग हाथ तोड़ कर ओ ककरा टांग हाथ तोड़बा मन त हमरा कुछ करे है ठीक छ ए तोरा कथी भेलो रो हैं हमरा कथी भेलै हां की भेलो तोरा हमरा बाबू के चिन्है छ हमरा चिन्है छ पहिले हां त तोरा के नै चिन्है छौ हमरा बाबू के तोरा त दूरे से जे छै से लोग देखै छौ त बुझि जाइ छौ वएह करिया आबि रहल छै ओ त करिये से चिन्ह जाइ छ ने हां त और कथी त नामे जहने रहबी आ जहने नाम रहतौ तेहने ना हां कथी कहली बाबू हमरा बाबू के चिन्है छ ए तोरा त चिन्है छौ त तोरा बाप के नै चिन्हबौ है तोरा बाप के नै चिन्है छौ रे चिन्है छियौ बाप के हमरे सबके संगी हेतौ लगभग बुझी ना काने माने के ऊपर नीचा हेतै त चिन्है छ न त आइ के बाद नै चिन्हिह बुझलक मरि गेलौ हे मरि जेतै बुढ़वा नहीं त एक बात बताबा हमरा शक होया कि तू ही हमरा बाबू के पट्टी पढ़लक हन तू जे बुढ़ारी में बच्चा जन्मावे छ त तोरा नहीं ह त चलत हैं आ हमरा बाबू के के सिखा देलक हन कि तू जन्मा अब बताबा त हमरा बच्चा होय वाला है से हमर बाबू आप कहे कि हम बच्चा जन्माएब रे सारे लगे कि जते छौड़ा सब छले गाम के जते सब के जे एक फेज गोल भ गेलौ हा हमर फेज गोल फेज तोहर गोल भ गेल हन बुझलक है तोहर बाप यदि बच्चा जन्माबै ला चाही त तू अपना बाप के कही ना हैं तो अपना बाप के कहै छियै त कहे घंटी भैया एना करे ओना करे त घंटी भैया के त नै छली एकोटा त घंटी भैया जन्मेलकै हां त यह बात हमरा बाप के नै कह सक छ तू क्या कहबै हैं किया नै कहबै मोन होकर तोरा बाप के मोन है कि बुढ़ारी में हम जन्मबियै हैं मोन तोरे देखाव से ना भ रहल है बुझलक सुन एकटा बात ककरो मोन यदि कोनो चीज के भ जाए त मोन पर जे छै से पहरा नहीं लगबही हां आ नहीं त महापाप लिखतो बुझली ना पाप लिख हमरा त खुशी अछि हां हमरा ई ओकरा शौक आ मन रहे के चाही कि हमरा पोता होत पोती होत ओकरा खेलाब हां अब बताब त ई उम्र में कहे हम बच्चा बाप रे हमरा त की कहिया झगड़ा त तेहन तेहन घर में होए ना त हमरे कारण जे तोरे कारण होए बुझलक अपना my से जो न लड़ना रे my से लड़ना my से लड़ गेल ओकरा त समझावे समय दिमाग खराब भ गेल आ जो ना my बाप के अलग कतै ना भीन बखरा कतै ना हमरा कहैया समझावे से मुड़ी मचरा के ला शरम त हेबे जा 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 ये झुलनी चाची की भेल कैला गुस्सा के भागल जाइ छी यौ हम केला जे छै से गुस्सा के भगबै त हम त खोज रहल छै जे कत छै घंटी बुढ़वा बढ़िया से ओकरा घंटी टनटना देबै की भेल की केलक बुढ़वा पकड़ के ठीक करबै ए यौ आप बुझियौ त हमरा त अहाँ जानै छी जे पहिले से हमरा 3 गो बाल बच्चा छै हां आ से जाके कोन बीमारी घंटी बुढ़वा फैलेलकै हन आब हमरो घर में बीमारी जे छै से उपलब्ध भ गेलै हन की भेलै ओकरा धिया पुता होय वाला? हां, पहिलुकी बहू ओकर मरि गेलै, बुढ़ारी में बियाह केलकै, तब तकर बाद ओकरा बच्चा होय वाला छै। आब हमर घर वाला जे देख रहलकै कतौ चाह दुकान पर सुनलकै हन, से हमर से आइले नै लेहन, राति से जे छै ने खाइ छै ने पिए छै, आ जखन जखन मारै छै, कहै छै नै जना जना तू एगो बच्चा जन्मा। त केना अहाँ बच्चा जन्मेबै? यहाँ के ऑपरेशन भ गेल है ने? हम केना जन्मेबै आब अहीं बुझियो। ऑपरेशन भ गेल त आब कतौ से बच्चा? के घर वाला पागल, हमर बच्चो सब नमहर भ गेलै, हम केना बच्चा जन्मैयै? आ एगो बात पता है की? बुढ़वा से थोड़ी बच्चा होय वाला है। आँय हमरा बुझा कोनो डॉक्टर वैद्य से भेलै हन, दवाई सुइया सब कहलकै तैं ओकरा बच्चा भेलै। बुढ़वा से बच्चा नहीं होय वाला। ओहन ओहन मौगी रहै तब ने जे छै से कतौ मर्दवा से अछंग भऽ गेलै जोर का, उहे ना जे बुढ़वा से बियाह, बुढ़वा से बियाह केलकै। हां, हमरो बुझाइ खाली रही तब ओकर my सब। लेकिन हम बुढ़वा के हम छोड़बै नहीं, जब तक भेटतै बढ़िया से ओकरा हम भंग बढ़िया से करब। हमरा भेटल छै त हमरा मारे ला दौड़ै छै, लाठी पकड़ लाठी पकड़ के मचोड़ दे। चाय वाला दुकान पर चौक पर गेलियै खोजे ला, सब गाछ वृक्ष खोजने मिलै छै, खाली भेटतै ओकरा भंग ठीक भेटबे करतौ। नहीं कहा जाइ छी ओनी से आयल छलै त ओनी जेबै, ओकरा छोड़बै नहीं। जाओ। बाप रे बाप, ई बजर खसुआ टुटकी वाला कत्ता चलि गेलै से जा। कोन पाप चढ़ल जे कहली कि इमली लेने ये हमरा ला मारा माछ खाइए टुटकी वाला तो है। अरे बाप रे, बाप रे, अरे बाप रे, हमरा कहैया एहिमे हमर कोन दोष छै? हम किया कहबै? काका कतऽ जाइ छथिन? कतऽ जाइ छी? कने हटिया चललहुँ हँ। हटिया? हाँ, बाजार बाजार। कोन सामान लेके छै से? हमर कनिया जे छै ने, ओ कहलकै कि हाँ माछ जे छै, छोटकी माछ, हाँ मारा माछ आ इमली नेने अबै ला, ओकरा खा के पेट में बच्चा छै ना, हाँ जन्मासुत हुआ वाला छै, त कहलिए कि नहीं देबै आ बच्चा निराश जे भ जेतै तब। एगो चीज कहत, एक त बुढ़ारी में घिढारी केलखिन से पहले कहत, एक त उ बेटी वाला जे रहै हिनकर कनिया जे छन ओकर बाप आन्हर रहै, बुझलखिन जे हिनका एहन बुढ़वा से बियाह करा देलकै से कहत पहिले। आ दोसर भरि गाम जे बीमारी पटौलखिन सब बुढ़वा बुढ़िया कहै छै जे हम बच्चा जन्मायब, त ई जवान जहान लोक कतऽ जेतै? बुझि गेलियै, बुझि गेलियै, तोरो घर वाला कहै छै त हम बच्चा जन्मायब, और खुशी के बात, और खुशी के बात ना। हां, खूब लटर पटर कर बच्चा हेबे कर, लाज नहीं हो सर, लटर पटर कर शर्म कहां करे त, लटर पटर कर जुबान झिक ल, लटर पटर जुबान झिक ले, बुढ़ौरा कहां करे, बुढ़ौरा कहां करे। बच्चा सर हमरा कनिया के भर रहल मेहनत केलौ हम, करेज फाटि रहल छै, कमर जाओ सब कहै छै बाबा के धिया पुता हेतै, दाइ के धिया पुता हेतै, हम किया बाज रहब? हमरा भगवान पुता धिया पुता देने है, जन्मा बच्चा जन्मे नै छी त आब कथि जन्मे? हमरा शौख या जन्माबै के, जब हमरा हमरा त नै छलै, हमरा त नै छलै, भगवान देलकै, भगवान देलकै, तोरा त पहिले से छौ, छप्पर फाड़ि के घर वाला के त मन करै छै त 70 75 बुझलियै, बाबा बुझबा 7 बार ना से झाड़ हमरा देखिए त रास्ता काटि दिया बिलाई जका, बुझली ना बिलाई जका रास्ता के तोरा हार। हमरा बच्चा के जे किछ भ गेलो भ गेलो तकरा बाद किया सरदुआ बुढ़वा कहां करतन टटी मारी जे छै से टटीवा बुढ़वा फेरा। अये काकी। हां यो बौआ, कतऽ जाइ छै कुदकल कुदकल ये? यौ कहलौं कि जे घंटी बुढ़वा के देखबो केलियै हन, ओने एलियै हन त जा घंटी बुढ़वा त अखने मिललै न हमरा। कतऽ? एक लड़का झगड़ा भेल हन ओकरा से, बुझलियै? घंटी बुढ़वा की केलकै हन, बाबू के सिखा पढ़ा देलकै हन, हमर बाबू एहि उम्र में कहे कि हम बच्चा जन्मायब। बताउ दाइ के दाइ, वएह लीला त हमरा घर में छै। अहाँ के की भेल? हमरा त देखियौ 3 गो बाल बच्चा छै, आँय, आ से हमर मर्दाबा कहै छै कि राति से पता नहीं की भऽ गेलन, कोन वायरस ढुकि गेलन दिमाग में, से कहै छै कि मौगी तू एगो बच्चा जन्मा। आब कहू हम केना एहि उम्र में बच्चा जन्मा? यह डर छलै कि कहीं सब गांव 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 में नहीं हो जाए, सब बूढ़ में जाके जे छै सब बियाह कऽ लेलकै हन, आ तब ई घरे घरे बुझियौ त अगर जकरा बेटी पुतोह होतै तकरा तकरा घर में जे कहतै बच्चा जन्माबै ला ओकर की रहतै इज्जत? वएह त ये हमर हमर कनिया झगड़ा करे हमरा से कि बताउ त। त अहाँ के घंटी बुढ़वा भेटल आ अहाँ के घर में एते त कांड भेल त ओकरा बढ़िया से ठीक कर के ठीक उ त हमरे पर चढ़ गेल। हम त कहलियै हन ठीक नै कर रहल छ, आ बात हमरा बाबू से ओकरा जान पहचान है, बातचीत होइत रहे, इएह सिखल के हो। अहाँ नै कुछ कहले नै कहले, लेकिन टटीबा हमरा कतौ भेटतै त हम बढ़िया से ओकरा भंग ठीक करबै, बढ़िया से कि हमरो तरफ से डोज द देबै। अरे बाप रे, ई ई आ आ जा अंगना में कोई है ही नहीं, चाची के दर्द हो रहल है। ये चाची काका नहीं है, हम बैठ जाबे बउआ। आ जल्दी किछु करू। रुकू ना रुकू ना रुकू ना, दम धारू दम धारू। कोई है यो नहीं अंगना में, कता चल गेलै बुढ़ा बुढ़ौरा से नहीं जाए। हां जब एहन दिन समय छले कनिया के त नहीं ने कतो जेते, एकरा छोड़ के देखे त होय वाला। बर्दाश्त करू बर्दाश्त करू। हे हे हट हट हे, तू की करै छै हमरा? साड़ी की करब? हम रास्ता से जाय छले, देखली एकरा दर्द छटपटाय त हम एलिए देखे जे की भेलै नहीं भेलै। देखे छ बुझा बच्चा होय वाला है। हम त माछ आ खाता यार। सब फेंका एकटा कपड़ा ल के आबै। कपड़ा बच्चा हुआ वाला छै। हां बच्चा जी लग भेलै कपड़ा, बच्चा हुआ वाला छै, बच्चा हुआ वाला छै। ए दम धारू दम धारू। बाप रे दम धारू ना, बर्दाश्त करू। सुना ना। हां तू ताबे गरम पानी कर। गरम पानी? हां गरम पानी कर, एकरा पकड़ा एकरा। अरे बाप रे धेने रह, हम देखै छियै एकरा, धेने रह। हां गरम पानी कर, बर्दाश्त करू बर्दाश्त करू। दांत पर दांत पीसू नहीं, दांत पर दांत पीसने रहू, दम धेने रहू, दम धेने रहू। हां धेने बउआ नहीं हो होय वाला है, मुंह पर आबि गेल है। ए बउआ कनी जल्दी कर अभी ना, बड़ बड़ चिचियाइ छै। दर्द होते त चिल्लेते नहीं हो, अते दर्द करै छै, ना करै छै। बस बस दियो, कुथु कुथु छोड़ लो, जोर लगा जोर लगा और जोर से। भाग ले भाग ले। हां भाग ले। देखा भेलै भ गेला काका। हां बेटा भेला हो। बाप रे बाप, बेटा भेलै रे, बेटा भेलै। हां बेटा भेलै। बाप रे बाप, हमरा बेटा भेलै ना, हमरा बेटा भेलै ना, हमरा वंश बढ़लै ना, हमरा बेटा भेलै ना, बेटा भेलै। उठो उठो उठ के बैठो, उठो उठो उठ के बैठो, उठो लिया। बाप रे बाप देखा ना हो, सेम टू सेम तोरे पर गेल है। हमरे पास? हां तोरे नहीं तो मुंह है नाक है। देखे छ हवा लग जेते, हवा लग जेते अभी ना कर। बउआ रे ओइ दिन बहुत कुछ कहि देने छलियो तोरा। तू जा ना, तू सब ना हमरा दुश्मन समझे छ, लेकिन हम दुश्मन नहीं छी, बुझला ने। पैर पकड़े हमर पैर के माफ कर दे। ले बच्चा के लिए। आई तू नहीं रहती त बच्चा के मुंह नहीं देखतो। दूध पिया दियो, दूध पिया दियो। बाप रे बाप। ठीक है काका हम चलै छी। रे सुन सुन ना, तू पहले उठ बैठ के लागल है। ओना जल्दी समझी आदि गुड़ हरदी सब आइन धान आचमानी से बनेबा ना खेते ने। ओना केना चलि जेबै इम्हर इम्हर की? ओना खाली हाथ केना जेबै? ले राख राख, मिठाई खाइ ले। हां ले और ले और ले। नहीं नहीं भ गेल भ गेल। चल चल। आ सुन, गाम में जे छै ना बड़का भोज करबै, माछ भात के। माछ भात त हेबे करतै, 2 दिन करबै, एक दिन माछ भात के। हमरा घर में दया। हां आ एक दिन जे छै मिठाई तिठाई के जे बढ़िया कारीगर रहतै ना तकरा बजा। अच्छा अच्छा ठीक।